आब जे छै से फोरेंसिक टीमके मंगेनाइ बहुत आवश्यक छै। कारण एहि दुआरे जे एहिठाम जे छै से जतेक रास सस्पेक्टेड चीज छै, एतबे नहि, एहिठाम देख सकै छी ओकर माथके केस जे छै सेहो हम कनि साइड अहाँके हटायब। हम सहयोगी कहबनि जे ईसब तमाम तरहक चीज फोरेंसिकके लेल छै आओर फोरेंसिक एक्सपर्टके जे छै से एहिठाम आबिकऽ एहि सब चीजके कलेक्ट करबाक चाही। एहिठाम देख सकै छियै केस छै, एहिमे सँ से केस अहाँ देख सकै छी। हम सहयोगी कहबनि जे जरलहा बोरा लग जे छै जे केस छै, एहिठाम तमाम तरहक चीज छै जे जे फोरेंसिकमे काज अबै छै, फोरेंसिकमे केस काज अबैत छै। सबसँ बड़का सबूत जे छै से केस होइत छै। लेकिन आखिर मधुबनी जे पुलिस और जे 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 एस पी अहाँके ई बयान दै छथि जे ई प्रेम प्रसंग छै, आखिर ओ एस पी सत्यप्रकाश एते अकर्मक केना भऽ सकैत अछि? निश्चित तौर पर जे छै से ई एकटा बड़ पैघ षड्यंत्र, एकटा सुनियोजित षड्यंत्र छै और ओहि षड्यंत्रके जे छै से एस पी सीधे सीधे अपन अकर्मणीयताके छुपाबैके लेल जे छै से कुल मिलाकऽ अपन अपन जान बचेबाक लेल जे छै से एकरा प्रेम प्रसंग जे छै से कहि कऽ एहि मामलाके रफा दफा कऽ रहल अइ। और हम तऽ एहिठामसँ मांग करबै तमाम तरहक जे लोकसब छथि ओ एहिठाम आबथि और एहि जे सस्पेक्टेड एरिया छै ओहि सस्पेक्टेड एरियाके जे छै से घेर कऽ राखल जाय। बेनीपट्टीके ई वएह जे छै से द चाइल्ड केयर कहि कऽ एकटा क्लिनिक छै जाहिठाम बुद्धिनाथ उर्फ अविनाश झा जे छै जे पत्रकार आर टी I activist और हुनके ई एकटा क्लिनिक छलनि हेँ जाहिठाम ओ बैसै छलाह हेँ। और चूँकि घरके बिल्कुल बगलमे जे छै से हुनकर एक क्लिनिक और इएह ठामसँ जे छै से ओ पत्रकारिता या फेर आर टी I जे जे कोनो काज छलै तकर प्रायः जे छै से एतहिएसँ ओ सम्पादन करैत छलथि हेँ। जे फोटो अपने सब देखने हेबै जे एखन सोशल मीडिया पर चलि रहल छै एकटा, ओहो इएहके अन्दरमे छै। और एहिठामसँ कतेक दूर पर जे छै एहि घरसँ थाना कतेक दूर पर छै सेहो हम अहाँके देखायब। और कतऽसँ जे छै से ओ लाशके बरामदगी भेलैए सेहो तऽ एकटा चरणबद्ध तरीकासँ छै जे छै से एहि घटनाके हमरा सब देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे आखिर एहि बाजारसँ एकटा बाजारमे रहनिहार आदमीके बाजारसँ किडनैप भऽ जाइ छै, ओकर ओकर जे छै से ओकरा केओ उठा कऽ लऽ कऽ चलि जाइत छै और तकरा बाद जे छै से 300 से 400 मीटरके मात्र दूरी पर जे छै से एहिठाम थाना छै। और ओकरा बाद 4 दिन का 9 तारीख के जे छै से ई घटना छै रातिके 10 साढ़े 10 बजे, तकरा बाद 10 बीतै छै, 11 बीतै छै, 12 बीतै छै और लाशके जे बरामदगी होइ छै सेहो स्थानीय लोक द्वारा ताकल जाइत छै। मुदा एहिके बीचमे जे जे एस पी छथि मधुबनीके, आखिर हुनकर अनुसंधान कोन हिसाबसँ, कोन कोन जे छै से मैथमेटिक्स ओहिमे ओ लगेलखिन, कोन स्ट्रक्चर पर जे छै से हुनकर अनुसंधान आगाँ बढ़लनि, तकर एकटा पुख्ता डिटेल्स जे छै से लोकके सामने अयबाक चाही। लेकिन दुर्भाग्य ई छै जे पुलिस आनन फाननमे जखन लोक लाश पकड़ि हुनका ताकि कऽ दै छनि तऽ ओ लऽ कऽ चलि जाइ छथिन पोस्टमार्टम करबा कऽ, ओकरा जे छै से बाय प्रेशर या फोर्समे या जे किछु कहि कऽ सिमरियामे अंतिम संस्कार करा देल जाइत छै। और ताहिके बाद एकटा जे छै से बयान अबैत छै जे मामला प्रेम प्रसङ्गके छै। तऽ आखिर जँ सत्यप्रकाशके ई अनुसंधान छनि तऽ ओ कोन स्तर कोन हिसाबसँ जे छै से ओ अनुसंधानके प्रमाणित करथिन, इहो बात जे छै से आदमी तक या जनता तक अयबाक चाही। एहि दुआरे एकटा पत्रकारके हत्या भेलैए और ओहि हत्याके अपन नाकामी छुपेबाक लेल जँ पुलिस प्रशासन नीपा पोती करतै तऽ एकरा कतहुसँ जे छै से जे ई फर्टर्निटी छै, जे पत्रकार वर्ग छै या जे आम जनता छै से कोनो हिसाबसँ एहि चीजके बर्दाश्त नहि कऽ सकैए। चलै छी हमरा सब घटना स्थल पर और ओहिठामसँ जे छै जे की केना क्राइमके ओ जगह छै ग्राउंड जीरो, ताहिठामसँ अपने लोकनिके सेहो देखाबै छी जे कतऽसँ जे छै से लाशके कोन अवस्थामे बरामदगी भेल छलै। चली हमरा सब उड़ैन जतऽसँ जे छै से ओ बनकट्टा चौकके बाद जे छै से ओ ओहिठामसँ ओ लाशके बरामदगी भेल छलै। हमरा सब ग्राउंड तक जाकऽ जे छै से एहि घटनाके अपने सब तक लऽ कऽ अबैत छी। प्रायः हमरा सब जे छै से आब ओहि क्राइम सीन पर आबि गेल छी जतऽ एहि क्राइमके अंजाम देल गेल छै। हालाँकि एहि जगह पर अयलाके बाद जे छै से एतेक तऽ तय भऽ गेल छै, आखिर एहिठुनका जे मधुबनी पुलिस छै ओ पुलिस एतेक आन्हर केना भऽ सकै छै से चूँकि एकटा पत्रकार भेलाके बाद जे छै से जखन हम एहि जगह पर अयलहुँ हेँ जाहि जगह पर लाशके बरामदगी भेलैए ताहिठाम देख सकै छियै जे ओकरा बुद्धिनाथके पहिलेसँ जे छै से कतहु दोसर ठाम मारल गेलै और मारि कऽ जे छै से लगभग ओकरा लाश जखन डिकम्पोज हुअ लगलै तकरा बाद एहिठाम ई अहाँके मधुबनी सीतामढ़ी पथ छै जे बनकट्टा चौकसँ आगाँ उड़ैन बसैठ जे रोड छै जे स्टेट हाईवे छै से छै और जाहि जगह पर जे छै से लाशके जरायल गेलैए ओहिठाम एतेक बेसी दुर्गन्ध छै अहाँ सोचि नहि सकै छियै। ऊपर एखने राजीव जी पैन कऽ देखेला जे केना एहिठाम पेट्रोल छीट कऽ आगि लगेने छै, पूरा गाछ सब जरि गेल छै। और ई सुतरीवला बोरा छलैए, जे बोरामे जे छै से अहाँके ओकरा बान्हि कऽ रखने छलै। लाश जखन डिकम्पोज हुअ लगलै तखन जे छै से ओकरा एहिठाम आनि कऽ जरा देल गेलैए। ई ललका जे ओकर शर्ट छै ओ शर्टके टुकड़ा एहिठाम छै, ओ अपने देख सकै छियै। हम अपने सहयोगी कहबनि, राजीव जीके कहबनि कि कने ओकरा एस्टैब्लिश करथि। और चूँकि एखन तक एहिठाम फॉरेंसिक टीम किए नहि एलैए, ई सबसँ बड़का जे छै से बात छै। एहिठाम अहाँके किछु जे छै से भाइल एहिठाम से भेट रहल छै, जे जे चूँकि एहिमे हॉस्पिटल कनेक्शन छै तऽ ओतबे दूर नहि भेलैए। चूँकि जाहिठाम ई चीज अपने सब देख रहल छियै, क्राइम सीन पर जे चीज हम अहाँके देखा रहल छी, एहिठाम एहन एहन तरहक बहुत रास भाइल छै, जे भाइल एहिठाम फेकल छै। ओ कोन भाइल छलैए, ओकरा भाइल दऽ कऽ रखने रहै या की रहै नहि रहै, एहि तमाम तरहक जे बात छै। एकरासँ इतर जे छै से कनेक आओर साइडमे एम्हर अबै छी तऽ एम्हर अहाँ देख सकै छियै जे एहिठाम सेहो बोरा जरलहा, जे सुतरीवला बोराके बात करै छलहुँ हेँ, से बात जे छै से एहिठाम छै। और एतेक रास जे छै से एहिठाम सस्पेक्ट जे छै से चीज सब, संदिग्ध चीज सब जे छै से एहिठाम छै। एकरा बाद और एहिठाम एहिठाम बोराके एकटा आओर जरलहा टुकड़ी छै, जाहिमे किछु तारनुमा चीज देखा रहल अइ। एतेक तऽ जे छै से कुल मिला कऽ ई तय भऽ गेल छै जे एहिमे देख सकै छियै जे एहिमे पाइप सब सेहो छै। तऽ एतेक एहिठाम हम सहयोगी कहबनि कि एकरा बढ़िआँसँ एस्टैब्लिश करथि। और एतेक पर्याप्त मात्रामे सबूत भेलाके बाद ई तऽ कमसँ कम जे छै से एकरा निर्विवाद कहल जा सकैए कि जे केओ गोटा मारने हेतै तकर हॉस्पिटल कनेक्शन हेबे टा करतै। जे स्तरके गन्ध छै एहिठाम, अगर अहाँ, हम मास्क लगेने छी, मास्क लगेलाके बाद रुमालसँ जे छै से होइ छी मुँह नाकके झाँपऽ पड़ल है। और खास कऽ जे छै से एहिठाम फॉरेंसिक टीमके भेजनाइ बहुत जरूरी छै, कारण एहि दुआरे जे फॉरेंसिक टीम जे छै से एहिठाम एक बहुत रास सबूत छै, जे सबूतके भऽ सकै छै हमरा सबके रिपोर्टके बाद नष्ट कयल जा सकैए। तऽ ताहि दुआरे कुल मिला कऽ जे छै से एखन एहिठाम फॉरेंसिक टीमके अननाइ बहुत आवश्यक छै। और क्राइम सीन पर अविनाशके तकैसँ लऽ कऽ और लाशके बरामदगी तक जे छै से कौशल छलथि हेँ, जे कौशल कुमार झा, ओ एखन हमरा सङ्गे छथि। हुनका लऽ कऽ जे छै से क्राइम सीन पर हम आयल छी और कौशलसँ जे छै से हम जानबाक कोशिश करबनि जे की केना घटनाक्रम भेलै। हालाँकि एतेक तऽ तय छै, एकटा जर्नलिस्टके रूपमे हम अहाँके ई जे छै से 100% नहि 1000% कहि सकै छी जे ओकरा जे जतऽ बजायल गेलै, जे जगह पर बजायल गेलै, तकरा बजा कऽ ओकरा वएह ठाम जे छै से मारि देल गेल जे छलैए। और मारलाके बाद ओकर लाशके जे छै से कतहु कतहु बोरामे भरि कऽ ओकरा राखल गेलै। ओहिमे जखन ओकर बॉडी डिकम्पोज हुअ लगलै, बॉडी जखन सड़ऽ लगलै, कारण जाहि तरहक सड़न एहि जगह पर छै, जाहि तरहक दुर्गन्ध एहि जगह पर छै, जे अहाँके बिना नाक झपने एहिठाम अहाँ ठाढ़ नहि भऽ सकै छी, एहिठाम अहाँ रिपोर्ट नहि कऽ सकै छी। आखिर एहि तमाम तरहक चीजके जे छै से मधुबनी पुलिस एखन तक बेनीपट्टी थाना एहि जगहके क्राइम सीनके घेर कऽ किया नहि रखलकै, एकरा सस्पेक्टेड एरिया जे छै से मानि कऽ किया नहि रखलकै, फॉरेंसिक टीम एखन तक किया नहि एलैए। बनस्पत कि सत्य प्रकाश जे छै एसपी एहिठामसँ ई बयान दै छथि जे ई अहाँके प्रेम प्रसंग छलै, कि जतऽसँ लाशके बरामदगी भेलै ततऽ सत्य प्रकाश जे छै ओहि क्राइम सीन पर आयल छलथि हेँ। कौशल की केना छलै, अहाँ सब कहलहुँ जे भाइजी हम ओ रातिमे जे छै से 4 बजे 3 बजे करीब एहिठामसँ निकलल छलहुँ हँ और 1 घंटाके अन्दरमे जे छै से एहन तरहक सबटा घटना भऽ गेलै। की छलैए बातचीत? देखियौ, एकरा 9 तारीखके रातिमे एकरा 10 बजेके बाद ई गायब छै। 10 बजेमे एकरा फोन कॉल कऽ कऽ बजायल गेल छै। लास्ट कॉल जे छै ओहो एकटा नर्सिंग होमेके छै, जे हुनकर स्टाफ छथिन तिनका फोन एलनि हिनका, ताहिके बाद ई हिनकासँ कोनो था पता नहि छै। हुनकासँ किछु देर बात भेलै, ताहिके बाद नहि छै। 9 तारीखके हमसब रातिमे जाकऽ जहन नहि भेटलखिन तऽ जाकऽ थानामे आवेदन देलियै, सूचना देलियै कि एहि तरहक घटना छै, ई छै ओ छै। तऽ हमरा सबके सबसँ पहिल काल्हि खुना भोरमे फेर ओहिके 10 तारीखके जे हमरा फेर अथी देलथि, की कहि रहल छै ओकर कॉल डिटेल्स, जाहिमे लास्ट ओकरा भेलै। ताहिके बाद की कहि रहल छै, हमसब लगातार जे छी अपन टीम बनाकऽ पूरा गाँव ताँवमे सब जगह खोजि रहल छी। पुलिस हमरा सबके बतेलथि कि एहिठाम बेतौना गाम छै, लास्टमे ओतऽ एकटा की मोबाइल हुनकर ऑन भेलै, ताहिके बाद हमसब पूरा गाँवके तहकीकात केलियै, मगर हमरा सबके कतहु नहि भेटलथि। ई 12 तारीखके रातिमे हमरा एहि गाँवसँ हमरा कॉल आयल कि एहि तरहके बात छै, एतऽ एकटा लाश भेटलैए। तऽ हमसब ओतऽ पहुँचलहुँ, ताहिके बाद देखलियै, हुनकर पहचान केलियै तऽ ई बुद्धिनाथे रहै। आ ताहिके बाद कनी देरके बाद फेर थाना एलखिन, तऽ थाना फेर हिनका लऽ कऽ फेर हमसब पोस्टमार्टमके लऽ चलि गेलहुँ, फेर आगाँके काज केलियै। जी। तऽ एहिमे एखन चूँकि अहूँ एलहुँ हेँ, हमहूँ एलहुँ हेँ, और ओहिठाम किछु जे छै से प्लास्टिक जेना हॉस्पिटलके किछु चीज देखा रहल छै, तऽ ई तऽ तय भऽ रहल छै जे एकरा षड्यंत्रके तहत मारल गेलै। हँ, एकरा निश्चित तौर पर एकरा गला दबा कऽ मारल गेल छै, कियाकि हमसब पोस्टमार्टम जे कराबऽके लेल गेल रहियै, जे पोस्टमार्टम जे ओतऽ केलखिन एकटा लड़का रहथिन जे अन्दरके डोम रहथिन, हुनकासँ हम साइडमे लऽ जाकऽ पुछलियै कि अहाँ सब जे पोस्टमार्टम करै छियै तऽ अहाँ सबके पता हैत कि ई केना केना भेल छै। तऽ हमरा इही चीज हमरा ओ कहने रहथि जे एकरा फाँसी लगा कऽ पहिले मतलब गलासँ प्रेशर दऽ कऽ एकरा मारने छै। एहि तरहके हमरा ओहि हम जे देख रहल छी, हम शुरूसँ लऽ कऽ देख रहल छी, जहियासँ ई गायब भेल यऽ तहियासँ हम अखन ध्रुव सत्य मतलब पूरा सत्य छी जे एकरा फाँसी पहिले लगेने छै। ई देखियौ, ई बोराके चिन्ह छै, एकरा मारि देने छै, पहिले एकरा मारने छै, 9 तारीखके रातिमे मारने छै। ताहिके बाद हमसब लगातार एकरा खोजि रहल छलियै, अगला आदमीके इहो पता छलियै कि ई सब खोजि रहल यऽ एकरा। एहिके बाद हमसब 3 बजेमे भोरमे जाहि दिन एकरा भेटल। एक बेर फेर कौशल हमसब ओहिठाम चलै छी, कारण जे छै ओ जे प्लास्टिक नुमा चीज छै ओ गला वाला फंदा एतऽ तक छै, और मतलब मधुबनी पुलिस जे छै से एतेक आक्रामक केना भऽ सकैत अछि से हमरा समझमे नहि आबि रहल अइ। कारण एहि दुआरे जे देख सकै छियै जे प्लास्टिकके नली एहिठाम जड़ल छै जाहिपर एखनो कीड़ा लागल छै, और ओएहसँ जे छै से शायद ओकर गला तलाके जे छै से दाबल गेलै। एहिठाम रस्सी देख सकै छियै, ई रस्सी जे छै से ई रस्सी अहाँके पोस्टमार्टममे सेहो भेटल छलै जे बोराके बान्हल छलैए। तऽ कुल मिलाकऽ आखिर जे छै से कोनो मीडियोके जे छै से आखिर ई चीज किया नहि ध्यानमे एलै जे मतलब क्राइम सीन पर जाकऽ जे छै जतऽसँ लाशके बरामदगी भेल छै तकरा जे छै से हम आनि सकै छी। तऽ ई हम एहिठामसँ कहबै, हम एहिठामसँ अहाँ सबके कहब जे अहाँ सब अपन किछु कोटाके बजाबी और एहि एरियाके जे छै से घेर कऽ राखल जाय। और आब जे छै से फोरेंसिक, आब जे छै से फोरेंसिक टीमके मंगेनाइ बहुत आवश्यक छै। कारण एहि दुआरे जे एहिठाम जे छै से जतेक रास सस्पेक्टेड चीज छै, एतबे नहि एहिठाम देख सकै छी ओकर माथके केस जे छै सेहो हम कनि साइड अहाँके हटायब। हम सहयोगी कहबनि जे ईसब तमाम तरहक चीज फोरेंसिकके लेल छै और फोरेंसिक एक्सपर्टके जे छै से एहिठाम आबि कऽ एहि सब चीजके कलेक्ट करबाक चाही। एहिठाम देख सकै छियै केस छै, एहिमे सँ से केस अहाँ देख सकै छी। हम सहयोगी कहबनि जे जरलहा बोरा लग जे छै जे केस छै, एहिठाम तमाम तरहक चीज छै जे जे फोरेंसिकमे काज अबै छै, फोरेंसिकमे केस काज अबैत छै। सबसँ बड़का सबूत जे छै से केस होइत छै। लेकिन आखिर मधुबनी जे पुलिस और जे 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 एस पी अहाँके ई बयान दै छथि जे ई प्रेम प्रसंग छै, आखिर ओ एस पी सत्यप्रकाश एते आक्रामक केना भऽ सकैत अछि? निश्चित तौर पर जे छै से ई एकटा बड़ पैघ षड्यंत्र, एकटा सुनियोजित षड्यंत्र छै, और ओहि षड्यंत्रके जे छै से एस पी सीधे सीधे अपन आक्रमणीयताके छुपाबैके लेल जे छै से कुल मिलाकऽ अपन अपन जान बचेबाक लेल जे छै से एकरा प्रेम प्रसंग जे छै से कहि कऽ एहि मामलाके रफा दफा कऽ रहल अइ। और हम तऽ एहिठामसँ मांग करबै तमाम तरहक जे लोकसब छथि ओ एहिठाम आबथि और एहि जे सस्पेक्टेड एरिया छै ओहि सस्पेक्टेड एरियाके जे छै से घेर कऽ राखल जाय। कारण जे छै से एहिठामसँ फोरेंसिक टीमके बहुत रास चीज भेट सकै छै, ओहिमे केस छै, ओहिमे कपड़ा छै, ओहिमे बहुत रास चीज छै। और जे स्थिति छै से एहिमे हॉस्पिटलके टोटल हॉस्पिटलके सामान छै जे प्रथम दृष्टया ई बता रहल छै जे ओकरा हॉस्पिटलमे राखल गेलै, मारल गेलै, और ओहिके बाद जहन ओकर बॉडी डिकम्पोज होइ छलैए ताहिके बाद जे छै से ओकरा एहिठाम आनि कऽ फेक कऽ और ओकर लाशके जरा देल गेलै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एखुनका स्थिति अइ, और एहिके बाद हमसब और आगाँ देखै छियै जे की केना एहिपर की अपडेट भऽ सकैत छै।